हम सब गोटा के हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अहाँ के सबके अपन चैनल कुणाल झा ब्लॉग्स पर। तो देखियो अखन जे छै भोर के 10:15 भऽ रहल है और देखियो आइ के मौसम देखियो कते सुंदर आइ के मौसम है। आ कनी कनी ठंडा मौसम तऽ नहि छै, धूपे छै, लेकिन पहिले जेहन धूप नहि उगि रहल है, ठीक ठाक छै मौसम। और अखन जे छै हमरा सबके एगो नया समस्या आबि गेल है। पहिले तऽ पानिके समस्या छलै तऽ भगवानके कृपासँ पानि ठीक भेलै ने, लेकिन किछु आदमीके एखनो तक अहाँके कल नहि चलै छै, कियाकि बीचमे वर्षा भेलै कते सुन्दर, फेर जे छै रुकि गेलै, फेर धूप होबऽ लगलै। और एगो नया समस्या हमरा सबके आबि गेल है, ओ समस्या इंटरनेट से रिलेटेड है। इंटरनेट कनेक्शन जते भी आदमीके छै, जे हमर सबके दरभंगामे और बाहर तऽ नहि बंद केने अइ, मधुबनी सबमे खुलल छै, लेकिन हमर सबके जे दरभंगामे जे है से बंद कऽ देल गेलैए। आ एकर कारण ई छै हिन्दू मुस्लिमके लड़ाइ, हिन्दू मुस्लिममे लड़ाइ भेलैए। एखनो हमरा सबके इम्हर बगलेमे बाजारमे भेल है, 2-3 जगह आओर भेलैए, ओहिके कारण जे छै एखन नेटवर्क अहाँके बंद कऽ देल गेलैए। देख सकै छी अहाँ एखन 10:15 भऽ रहल अइ और एखन अहाँके हम देखा दै छी कोनो भी चीज जे छै अहाँके यूट्यूब त्यूट्यूब किछो जे छै एखन चलिते नहि छै। नेट देखै छियै खराब छै, जे किछो अहाँके नहि चलै छै, ककरो मैसेज तैसेज किछु नहि कऽ सकै छियै। तऽ कहल गेलैए जे सबगोटा कहलखिन हेँ जे आइ 30 तारीख तक डेट देने छलैए। फेसबुक पर मैसेज देखने रहियै हमसब जे 30 तारीख तक जे छै बन्द रहतै। देखियौ आइ भऽ सकैए, सब कहै छै, केओ आदमी कहै छथिन काल्हिसँ चालू करतै, केओ आदमी कहै छथिन जे आइएसँ चालू कऽ देतै, 4 बजे तक चालू भऽ जेतै, केओ 9 बजे रातिमे चालू भऽ सकत। कखन तक भगवानके कृपासँ चालू होइ छै फेर इंटरनेट कनेक्शन देखियौ। आओर आबके जे जमाना है बुझिते छियै सबगोटा, सबक हाथमे एक एकटा फोन रहै छै, बिना मतलब खेनाइ खेना बिना अहाँके खाना खेनाइ बिना रहि सकैए सब, लेकिन बिना मोबाइलके, आओर ओहोमे इंटरनेट। मोबाइल अहाँ कतबो खरीद लिअ, कतबो हजारके, लेकिन इंटरनेट नहि रहत तऽ बुझिते छियै की स्थिति छै। वएह भऽ गेलै, की कहू अहाँके, बिना सब्जीमे अहाँ नून नहि दियौ, वएह एखन ई हाल छै। आओर इम्हर देखियौ हमर छोटका भाय इहो एखन पढ़ाइ कऽ रहल छै, एकरो काल्हिसँ जे छै अहाँके परीक्षा छै। तऽ बौआ बेस्ट ऑफ लक अहाँके परीक्षाके लेल। आओर केहन मतलब इंटरनेट बिना केहन लागि रहल है अहाँके? जिन्दगी सुन्ना भऽ गेल है। इहो बेचारा पढ़ै छलै यूट्यूब पर, एखन तऽ यूट्यूब पर किछु नहि चला पायल रहै भाय। इहो बेचारा पढ़ै किछु नहि चलै छै, देखियौ एकरो यूट्यूब नहि चलै छै। कोनो बात नहि छै, चालू भऽ जेतै बौआ, आइ सब्र राखू। तऽ अखन दिनके 10:30 भऽ चुकल है और हमरो पार्ट 1 के BA part 1 मे छी हम अखन, हमरो परीक्षा होबऽवला है। तऽ अखन कनि देर शूट कऽ लै छी ब्लॉगिंग, फेर हमहूँ जायब पढ़ाइ करऽ लेल। 4 तारीखसँ जे छै हमर परीक्षा छै, 4 से लऽ कऽ अहाँके 23 तारीखके खतम भऽ जेतै। तऽ अहाँसब कहियौ जे पास भऽ जइए केनाहितो पार्ट 1 मे। तऽ देखियौ एकटा चीज आओर अहाँके देखाबै छी, ई गाछ जे अहाँके हरियरवला अहाँके देखेने रहौँ, ई फूलवला पूरा जे छै सुखा गेल रहै, लेकिन पता नहि हम पहिलेहोसँ कहने छी की चमत्कार छै भगवानके कृपासँ। पप्पा जे समयमे रहथिन, कतबो बेर अहाँके सुखि जाइ छै फेर अहाँके खिल जाइए ई गाछ, फेर पूरा तरहसँ जे खिल गेलै। आओर ओहूमे कनि अहाँके माटि ताटि दऽ देबै, खाद दऽ देबै, तऽ फेरसँ जे छै बढ़िआँ भऽ जेतै। तऽ चलू फिलहाल कनि जा रहल छी हम अपन गाछीके तरफ, अहाँके देखा दै छी सीढ़ी तीढ़ी जे सीमेंटवला छै बहुत सुन्दर बना देलकैए, ओहो कनि देख लै छी। चलू, स्वच्छ सुन्दर गाम हमर चतरिया गाम। हमर सबके जेहन गाम अइ ककरो एहन गाम मतलब शायदे हेतनि, एते सुन्दर गाम छै हमर सबके। अहाँके एहिठाम अहाँके एहन गाम ककर हेतै बुझियौ। मैयाके माँ अम्बेके मन्दिर, बगलमे ब्रह्म बाबाके मन्दिर, एहि साइड महादेवके मन्दिर, एते मन्दिर कोन गाममे हेतै? हमरे सबके गाम एगो एहन है सुन्दर गाम, जे मन्दिर तऽ रहै छै सब गाममे हर जगह, लेकिन हमर सबके जेहन गाम है शायदे ककरो एहन गाम हेतै एते सुन्दर गाम। देखियौ एखन जे छै हम अपन बान्ह पर आबि गेल छी और इम्हर देखियौ अहाँ काज जे छै चलि रहलै। इम्हर देख सकै छी अहाँ कते सुन्दर जे छै अहाँके इम्हर बना देल गेलैए। आब शुरुएमे अहाँके देखेने रहौँ पूरा, देखियौ ई सब ईंटा लागि गेलैए। आ ई पूरा अहाँ जे देख रहल छी बान्ह पर ओतऽ तक जे छै पूरा लगतै, तहन जे छै बढ़िआँ लगतै। देखियौ जेना एतऽ लगलैए पूरा इम्हरो लगतै, इम्हर तऽ पूरा कम्प्लीट अहाँके लागिए गेल है। काज सब छै जे छै लेबर सब जे छथिन सब काज कऽ रहल छथिन। देखियौ सबगोटाके अखन जे छै साँझके 3:53 भऽ रहल है, यानी कि 4 बाजैवला है। आ जस्ट अखन तुरन्त जे अहाँके इंटरनेट आबि गेल छै सबगोटाके। हमर मोबाइलमे अखन तुरन्त देलक है, अखन तुरन्त देलकै, जते नोटिफिकेशन सब जे अहाँके आबि रहल है। केना नोटिफिकेशन अबै छै, बाप रे बाप। 3 दिन का नोटिफिकेशन सब छै यूट्यूबके। अखन हमर दोसर मोबाइल जे, यानी कि बौआवला मोबाइल जे घरवला, एकरमे नहि देलकै, दऽ देतै बौआ, परेशान है बौआ जे नहि देलक है, अहूँमे दऽ देत। आ हमरोमे देखियौ अखन तुरन्त देलकैया 3 दिन का नोटिफिकेशन जे अहाँके कंटिन्यू आइ एलैया। चलू भगवानके बहुत बहुत धन्यवाद देबनि, बहुत जिन्दगी कष्टदायक भऽ गेल रहए बिना नेटके। देखियौ अखन जे छै फाइनली साँझके अहाँके जे बाजि चुकल है 6:49, आओर आब जे छै सबके जे छै नेट फेरसँ जे छै चालू भऽ चुकल है। साँझमे एक बेर जे छै नेट अहाँके चालू केने रहै, लेकिन फेर जे ऑन केलियै अहाँके फेरसँ जे छै बन्द कऽ देलकै। 5 बजे जे छै पक्का पक्की साँझमे हमर सबके नेट वापससँ चालू भऽ गेल है। आओर अखनके मौसम अहाँ देख सकै छी कते सुन्दर अखनके नजारा है। आहा, बहुत सुन्दर मौसम छै अखनके, एकदम आसमान देखियौ पूरा लाल लाल भऽ चुकल छै। हमर छोटका तऽ बैसल है। की बौआ केहन लागि रहल है आब नेट चालू भऽ गेलै तऽ? देखियौ बौओ अपन पढ़ाइ कऽ रहल छै यूट्यूब पर। चलू ठीक छै, चलू ई ब्लॉगमे एतबा छलै, मिलै छी एगो नया ब्लॉगके साथ। तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिल, बाय।